Amazing, very nice country. Wow, it's too good country. Sir लाग्यो हमर कोई झांकी उठा के लो जा की एता एगो बोझा छलो। Old man, झांकी गायब हो की रे? Hi old man, how are you? की कहला रे? कने एक बेर और फरिया के कहता। Hi uncle, I am very Chhinarwa Chowk. Sir छिनरवा कहली? सार हमर सब पूरा गांव में सार हमर एते इज्जत है, 5 गांव में हमर इज्जत है सार। आ सार तब तुम्हारा छिनरवा कहली? Oh, no! चेहरा से सार तू खुद चोर चुहार और आतंकवादी लगे छा, हमरा सार तू छिनरवा कहै छी रे? Uncle, I am not a criminal or thief. I am a gentleman in America. You know America? सार कथी बोले हम कुछ समझ ना, लेकिन सार तो हमरा छिनरवा कहली ना। रुक सार हम अभी आबै छियौ सार गांव वाला के बजा के। अत्ते रुक सार कतौ जइहे ना तू। अंकल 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 अत्ते रुक तू सार, हम आबै छियौ गांव वाला के। Listen to me uncle, listen to me uncle. Uncle रुक तू, अंकल लिसन टू मी रुक तू, अत्ते रह। Uncle I am not a thief uncle. नहीं रे सार तोरा हम बुझै छियौ सार, तू बहरूपिया छा, हमरा गांव के लूटे ला आयल हन। जब तक तोरा हम ज्ञान पर डंडा नहीं मारबो तब तक नहीं छोड़बो। रुक तू, हम बुझा के लाबै छियौ गांव वाला। रुक अंकल अंकल रुक तू। अंकल अंकल प्लीज अंकल, हमरे नाम है फुकनी साहू सार, हम लिसन टू मी अंकल, हमरे नाम फुकनी साहू है, फुकनी साहू। अंकल प्लीज रुक uncle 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 listen to me. Oh no! रे सार साहब तोरार के गांव घर से कोई लेना देना होगन कि ना? सार गांव घर में की हुए नहीं हो, तोरा के कोई मतलब हो? सार सब निकम्मा भरि दिन सार जुआ खेलत रह जा कौआ और मेना उड़ रहा। हे बुढ़बा की भेला से कुत्ता नहीं था में छा? हे बुढ़बा भूत आर पटे देलक की? Oh no! बुढ़बा किया क्या क्या करे छा? रे सार हम कहेंगे कर छी रे, गांव में एगो घुसपैठिया घुस गेल हन। पोठिया पोठिया माछ हम नहीं खावा रे, पकड़ हम त सार के हम अभी मर्डर कर देबो आ जेल चल जेबो। पकड़ हमरा पकड़। Oh no! हैं ऑर्डर तो कदहन एगो फटलका जीन्स फटल चिटल होय के चाही, एगो फटल टी शर्ट कच्छा था ये है। Oh no! Order काल आबि जाय के चाही एकदम बढ़िया से। रे घुसपैठिया घुस गेलन अपना गांव में। हैं घुसपैठिया? चल कहां घुसपैठिया, चल रे चल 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 सार चल चल आज खून कर दे आज, चल पजरा दाब के मार देबे आज। चल। Oh no! पजरा दाब के मार देबे ओकरा के। हमला! Uncle no no help me uncle. नहीं मार, खून खून मार दे हम, ये मारी मार दे हम, मार के देबे रे बहिरा सार तू। आज हमरा गांव के लूट लाई हन, आज हम मार देबो, दर्द देबो, मार देबो तोरा, सब खून खा देबो, भुजिया बना बना के तारी साथे मार देबो। सामने भागियो रे, मार करा गांव के लूटबी घुसपैठिया। हमरा पकड़े छी बहिरा दे फोड़ दाद के रे बहिरा रे बहिरा मार दे की रे। बात करे छै हम नहीं समझ में आबो तोरा, बात करे छै न रुक, पूछे छै कहां से है, नहीं है कन के है, नहीं है कन तो सीधे बहरूपिए है। भाई मार ई बुढ़वा त और के नहीं गेले हन। बुढ़वा कथी, बुढ़वा के छिनरवा, बुढ़वा के छिनरवा। बात करे छै, शांत रह शांत रह शांत रह, सब शांत रह, हम बात करे छै, शांत रह, बात करे छै, बात करे छै, शांत। Uncle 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 नाम की हो? नाम कहां से एली हन? केकरा से मिले के हो? आ बजबो नहीं करे छा, बहुकुक छा। अंकल ओ हम बुझै छियो बात तोर, बुझै छियो। Uncle I don't know your language, please help me. Where is Chhinarwa Chowk? Please help me uncle. Here is a फेर तू छिनरवा नहीं बजी, बुढ़वा खून पी जेतो तोहर। Oh no! I don't know your language. बात नहीं समझ में आवे है कि बजे है नहीं बजे है, तोरा साला मार पीट के फिरा में छाती सब। त बड़ गाल छली पंचायती करला की भेलो? आय पंचायती करला। शांत रहो ना, पूछे छियै ना ना। सार कम खून को देबै, खून को देबै। अरे बारे तू जो साला तोरे के बहिरा निकल यहां से। हां कथि ओकरा से तू फुदुर फुदुर बात कर छौ? ई जखन से पूरा गांव के गरिए ने है, हां तू झूठे के आब के बीच में ई पूरा गांव के जखन से गरिया रहल है। कन साड़ी मिले है? हमरो दूगो साड़ी चाहिए। ओह नो रे बहरा, साड़ी ने दे, साड़ी गाड़ी दे, गाड़ी सबके गाड़ी दे हो, गाड़ी दे है। हाँ साला गाड़ी देलकै है। अभी सार के ललेटिया चाप के खून कर दे हम, अभी खून कर दे एकरा हमें। तू एकरा वजह से बच गेलू। हो बाबा लागे बंगाली बजे हा। ई सार तोरा कते बुझाबो, सार चाइना बजे हो सार, देखे छी रहन सहन सार के चाइना वाला हो। नहीं रे सार, ई तो उर्दू बजे हो रे। हां ई तोरो गार दे हो, तोरो पूरी बा हमरो गार दे। हां ई सार बहिरा हमरा पगला दे तो सार, जखन से सार बोले कुछ आ सार सुने कुछ दे हो, एकरो गार दे सार के लाठी में सार तोरा हम बांस को दो सार। ओह नो नीक बात कहै सार तू। हे तोरा के बेसी बुझाबे हो, इंग्लिश बोले है। इंग्लिश बोले है? हां इंग्लिश बोले है। उहे त हमहु कहै छियै गाली द रहल है। समझा ले ओकरा, आई न त मार देबो ओकरा जान से। इंग्लिश बोले है। हां और इंग्लिश अपना गांव में हां एके गोरा समझे है। के रे? उहे जो दिल्ली में पढ़े है, बनरा के बेटा रे। बनरा के बेटा रामचंद्रा। ओ हां रे, हम सुन लिया के दिल्ली जात ले पढ़े। हां वो दिल्ली में पढ़े है, उहे बुझेते एकर भाषा। हां त अभी आले गांव में बुला के ले लिया। हां त हम जाय छै बोलबे लागी। तू सब एते ए बहिरा हाथ ने लगबी एको बेर, हाथ काट के साल कमला जी में the देबो तोरा, तो सोच ले। नहीं लगे तो हम लिख ले छुटो। आबे छच्चा हम ओकरा से बोलने, ठीक है? फैसला हो करो तो आ एकरा गांव से। अरे बात बुझे छै, गांव में ही भाग जेते, ठीक है? हां भागा देबे एकरा हम। ए हट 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 कखनी सब है, कनी देखिए हाथ हर खुश खुश आया हमरा। ये बनरा के रामचंद्रा है कोनो शक? तू छी रामचंद्रा? हां हमरे नाम रामचंद्रा है। I am from Delhi से पढ़ के आए हैं। तू लोग तो दिल्ली से पढ़ के ली। हां तोरा के बुझाया अखन? तो सुन, एगो घुसपटिया घुस गेल गांव में। इहा घुसपटिया है? हां। अरे साला सार चाइना बोले है कि बांग्ला बोले है कि उर्दू बोले है? शांत रहना, बतिया ले छे, देख ले छे की कहै। तो तू बात की बोले सुन आ की कह हमरा समझा। सुनै छ तोरा गैरो खूब देलका हन सार के, त्याना बांस करे पर लगल छै, देखे छी एते गो है, पूरा घुसा देबे सार के। ओह नो बुझ ले छे, साइड में रह। हां जल्दी तू समझ आ हमरा बता कथि कहू। Hi naughty boy, I am an American. I am not a criminal and robber thief. I come to India. I am a big businessman. So what set up a factory at Chinarba Chowk. So please help me. Where is Chinarba Chowk? Please, naughty boy, please tell me. Hey. I I I देख वो सब छोड़, सुन हमरो अंग्रेजी नहीं आवे है, बुझली ही। What are you? तुम नाम के लेल दिल्ली में पढ़ लिए। I don't know your language. Do you know? जल्दी जल्दी तू अपन नाम बता दे, हमरो इंग्लिश नहीं आवे हो, बुझली। तो सार हमर गांव वाला सब कहूँ के नहीं छोड़ते हैं, बाप के बेइज्जती भ जेते, बुझली। नाम बता दे अपन, की हो नाम आ कथी ले आयल छी। I don't know your language. Please tell me in English. Please. I हाँ हमरो टांग है, हाँ हमरो टेल टांग नहीं निंगरी नहीं हो, एते तो जाने छियो कहाँ फंस गए। हेलो चल क्या करे, गांव के इज्जत का सवाल है। अरे साला हमरा तो पता हो कन कि इंग्लिश बजे है, लेकिन गौवा के तो नहीं मालूम है कि इंग्लिश बजे है। हाँ यह मौका हो साला, आइडिया कैला नहीं करा थी क्या जाए। हाँ तो की कहे चली तू? Where is Chinarba Chowk? Idea ए हम गए चले दिल्ली, हम अपने बाप के पैसा उड़ेले, धुआं उड़ेले, हमरा नहीं मालूम है कहाँ के लिए, छोड़ी पटेली चले ले घर, ओके बाद पढ़बे नहीं लिखबे नहीं के लिए, कुछो नहीं के लिए, बस सब के लिए ले हो गेलै। Hey boy, tell me in English. I don't know other language. Please tell me in English. 2009 में हम दिल्ली के लिए, हम दिल्ली जाके पढ़ाने के लिए, जब भर दिन जाकर छोटी पटेली, बस बस वहाँ पर जाकर हम कुछ होने के लिए, खाना पीना के लिए, छोटी पटेली घूमने चले लिए, बाप के पैसा धुआं में उड़ लिए, बस वहाँ से लिए ट्रेन पकड़ ले, सनानी भिनसर घर एलियै, ओहिके बाद सीधे गेलियै बेंगलोर, बेंगलोर जाके फेर यहाँ एलियै। तू सब सुनै छा ना, एनते बात कयल जाय। हां हम सब बुझै छियै, बुझै छियै हम सब। देखै छियै ये बनरा के बेटा रामचंद्रा है, कते नीक बात करे है ना। बाप के पैसा धुआं में उड़ेली, बस वहाँ से गेलियै। खूब पढ़ल लिखल हम कहलियै नै दिल्ली से पढ़ के आयल है। हां से न कहली तू है खाना आर खा के आयल है से। सार के हटा के रख रे, ए सार के हटा के रख, हमरो तामस चढ़ गेल। ओकरा भले ने पीटो, लेकिन ए सार के हम खून क देबो, खून क देबो। जखन से सार पर भचर भचर कुछो कुछो बोले हो, गलती बात आर कह देली की। बस जो जो बस से हम सार के ओकरा मारबे करबे, हम आय मार लगते ओकरा आय। ओह नो। तो कहलिया अब हम जाइ छियै, ई तोरा फैसला क देता, खूब पढ़ल लिखल है, ठीक है। हमरा कनी भैंस के न टाइम भ गेलै सानी लगबे के। अच्छा जो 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 जाइ छै घर पर देखी। तो इहे बात बुझली ना। वैसे भी हम कहीं भी जाइ छियै तो हम ओते नहीं बतिया छियै। हाँ कनाडा ऑस्ट्रेलिया में हम दिल्ली गेलियै, हम दिल्ली में जाके पढ़ाई के लिए जब भरि दिन जाके छोटी पटेली, बस बस वहाँ पर जाके हम कुछ होने के लिए खाना पीना के लिए छोटी पटेली रूम में चलि एलियै, बाप के पैसा धुआं में उड़ेलियै, बस वहाँ से गेलियै ट्रेन पकड़लियै, सनानी भिनसर घर एलियै, ओहिके बाद सीधे गेलियै बेंगलोर, बेंगलोर जाके फेर वहाँ से गेलियै हो गेलै। चल सुनै छ ना तू सब गौर से सुनहा। और हाँ बहिरा तू पढ़ती ही ताई बढ़िया इंग्लिश तूहू बेचती ही हमरा जैसा। I am fighting. Oh no. रोपा तोड़ देलको रे। सार मार दे, मार दे, दौड़ दौड़ धर धर सार के धर। की मजा आयल? कहै छली जे हम अहाँ के गारि दे है, गारि दे है, तोरी बेरे तोरिए देलकै यार। You don't fight me. रे कैला मारलको तोरा रे रामचंद्रा रे छोरा? बतबै छिया देखा, ओकरा से जे हम बतियाइ छलियै। हां तोरा सबके पता है कि हम दिल्ली में पढ़ै छलियै। हां हमरो पता है, तू पढ़ल लिखल छी। अब बता ओकरा से जब अंग्रेजी में बात केलिए ना, हां तो वो कहे कि तुम इतना पढ़ लिख के तुम यहाँ क्या कर रहा है। अच्छा वो अपना भाषा में कहे। हां और हम ना ओकरा कहलिए कि जे हम अपने देश में रहब, हम दोसर देश में नौकरी नहीं करब, एते पढ़ली लिखली कैला तोरे आर के सेवा करेला ना, तो गांव समाज के सेवा करेला, वएह ना सोचा अपना देश के सेवा करबे ना। हाँ। उ कहे नहीं हमरा साथे अमेरिका चल, अमेरिका चल चला। हाँ उएह लागी मारलक हन। मतलब पढ़ल लिखल धिया पुता के अमेरिका ल जाय उ। हाँ ओतऽ हमरा जाके खटबेते। हमहूँ पढ़ल लिखल छियै, हमहूँ 10 हजार में घूस दऽ के फसट गेले छियै, सारे हमरो बुझा दे। रुक तोड़ देलको रे, दू हट्टी लाठी नहीं देलियो सार। ओह नो। Dangerous man. आब तोरा देखी केहन मैथिली में मार लागतौ। सार बैरा धोलेलकै, धोलेलकै बैरा, बैरा धोलेलकै, फेर फेर बैरा धोलेलकै। मारू सार के, मारू मारू सार के, सबके मारू। ओह नो। चाइनीज में मार सार के, चाइनीज में मैथिली में मार, मैथिली में चाइनीज बोल। I love come to India. It's a very dangerous man. Oh, he just killed me. Very gets me, very dangerous man. I'm not come to India. I'm going to America. और आज सार हमरा देश में की बुझै छी, मूर्खा छियै, बाँस भऽ जेतौ बाँस।